भैया। हाँ। गोर लगै छियै। खुश रह। भौजी गोर लगै छी। ना भौजी ठीक गेलै, कनि अंदर लऽ जा। बियाह केलहक? तऽ कथी लग अंदर जा ना, आ गाड़ी लगा दै छियै। ठीक छै भौजी, अहाँ घरमे बैठू, हम कुर्सी बैठै छी। भाई कहाँ है? घर गेला। बहुते धूप छौ बौआ। कतऽ छलह एतेक लेट जे भऽ गेला? ओ जाम में फंसि गेल छलियै। कनिया, कनिया नहि आउ। ठीक छै, आबै छी। कनि जल्दी। हम इएह कहैके चाहै छै कि जे आपके मतलब घर चलि एलियै, पूरा राजपाट सब अहीँके सम्हारैके यऽ कल। आँय? ठीक छै। तऽ हम दुनू कनि आबै छी बाजार पर से, जे मतलब घरके मतलब खर्च पानि जे कथी छै ने, कम छै ने, ओ सब लऽ कऽ कनि आबै छी। अहाँ कनि घरे कनि ध्यान रखब। बौआ चल तऽ, कनि आबै छी वहाँ से। चलऽ। चौक चौक पर से। चलऽ तऽ। हम तऽ सामान कीन के दऽ देबऽ आ तू लऽ के चलिए, हमरा कनि उनी काम है। ठीक छै? ठीक छै भैया, चलऽ। चल। चलऽ। बजर खसुआ रे, हिनकर राज आ पाठ हम सम्हालै छी ने तऽ नहि कहै छी। नैहरामे हम खाइ छलियै से थारीमे हाथ धो के चित्ते सुत रहै छलियै। एकर राज सम्हारै छी। हमर पूरा ध्यान तऽ हमरा नैहरावला यरो पर लागल है। माय बाप हमरा जबरदस्ती बियाह करा देलक एहि मुड़ी मचरा से। एतऽ हमरा मोन कोनो लगैया? कहिनो दिन कटै छी। अयली आ पर मार झरैया कि ओकरा से 2 दिन पे भेटे जाइ छलियै। केना भेटबै? केना हमरा बिना ओ रहतै आ हम केना रहब? आ एतऽ एकर प्रवचन सुनू ने, राज आ पाप की दुनू तो सम्हारिए नहि कहै छै, तोरा बापके नौकर छियौ। जाइ छी, खाली मिस कॉल मार के बतिया लै छियै। सबूर तऽ ओकरा नहिए बनाइत होतै, जेना हम तड़पै छियै बिना पानिके मछली जकाँ, तेना ओहो तड़पैत होतै। जाइ छी, एक बेर बतिया लै छी। हेलो, हँ, हम ललिया बजै छी। देखियौ, हँ, ठीक छी। अहाँ केहन छी? मन अहाँके की नहि लगैए? मन तऽ हमर नहि लगैए, लगैए जेनाकि हम कैदखानामे छी तेना। एतऽ कहिनो नहि हमरा मन लगैए आ नहि मुड़ी मछरा हम अपना स्याइके देखऽ चाहै छी। ओकर मुँह देखते हमरा सरदुआके हमरा झाँइ उठऽ लगै। प्रेम हम अहाँसँ केने रही, अखनो करै छी। केना हम ओकरा लग रहबै? ओ तऽ माय बाप हमरा कऽ देलकै ये बियाह दान, तऽ दिन कटै छी कहुना कऽ। अहाँके की हैत? हम छी ने, हम गप करैत रहब अहाँसँ। हम किछे दिनमे चलि अबै की। अहूँ अपना माय बापके कहबै जे बियाह दान अहाँके कऽ देत कतहु। की कहलियै? मरि जेबै? सुनू ने, मरऽके नाम नहि लिअ। किछु दिन देखू आ तकरा बाद की करब, नहि होत तऽ हम चलि आयब। हँ, अहाँ टेंशन किया करै छी? रे लोक दिल से दिल के प्रेम होइ छै लोकके। हमरा तऽ नाभि के ताकत से अहाँ से प्रेम भेल है। हँ, देखू, टेंशन नहि लियौ। जाहि बेर मन होत सतुआ घोर घोर पियब मन लगाबला। जाहि बेर मन होत नेमोके झाझा बना बना पियब। अहू से नहि होत तऽ 2 रुपैआके बार्निश न लेब आ मारेमे घोर घोर पियब। कमजोरी नहि हुअ देब अपना आपके। हमहूँ खाइ छियै कि 6 गो रोटी खुद्दीके खाइ छियै नाश्तामे। घरे छलियै तऽ 10-12 गो खा लै छलियै टेंशन। हँ, ठीक छै। अहाँ मन लगा के रहू। हम अहाँके छी, अहाँ हमर छी। बीचमे कोइ भोंक पता पति नहि आ सकै छै। ठीक छै। भौजी के देखै छै बात खाली हमेशा फोने पर लागल। कुछ बात लागे गड़बड़ छै। भैया के हमरा बताबे के जरूरी है। रुक, भौजी के बतेब। फेर अहाँके हम गप करब सुतलाके बाद उठलासँ पहिले। ठीक छै, बाय, I love you में थू थू। तड़पै छी ओने बेंग जकाँ, भादो के बेंग जकाँ एने हम तड़पै छी, ओने उ तड़पै छी। आ ई बोहक पता बीच बीच में अबै छी, टोन मार के चलि जाइ छी। हमर घर वाला नामे के घर वाला रहबे बोह पता कोनो तरह हम सटा देबो देह में जे तोरा कहियो साँय नहि मान सकै छियौ, तोरा किछो नहि मानबो। दिल से तऽ हम ओकरा साँय मान लेले छी। की बुआ भैया बैठ अच्छा, हम बोलो। भौजी के वाला गड़बड़ है, कुछ कतौ बतियाइ छलैया। की भेला? हमरा लगे कुछ गड़बड़ है, भौजी कतौ बतियाइ छलैया। तो बोलो ना की भेला? की भेला भौजी? देखै छै हमेशा बतियाते रह फोन पर। एहन बात नहीं छै बुझला। हाँ, नया नया आयल है कल, तऽ अगर कनी मन नहीं लागत हेतै ना घरमे, तऽ हमरा कनी मम्मी और से कनी बात करैत हेतै। भौजी है ना, छोड़ हटाबो ना। ठीक है, ध्यान दी हक। ठीक छै। ठीक है। हमर भाई तऽ एना कहियो नहि बोलै छलै, आब ते मात्र हमरा ई सब बोलैया। हाँ, तऽ कुछ हमरो गड़बड़ी लगैया कल। अच्छा ठीक छै, आइ देख लै छियै, जाइ छियै कनी। अब एते दिन अयला हमरा भऽ गेल, जनै छी हमरो अहाँसँ भेटऽके बड्ड मन होइए। है एहन करू, आइ साँझमे ने वएह मचन्नाके आगाँ पाछाँ रहब। ठीक छै। अहाँ हम की करब? उएह सुनू ने। हाँ। हम उएह मचन्ना लगायब, बुझलियै? हाँ। आ अहाँ जे छै से अन्हार जे हैत ने, कनि अन्हार की ओना तऽ उम्हर केओ एबे नहि करै छै। हाँ। अहाँ आबि जायब ओतऽ, हम अहाँके तैयो इंतजार करब। मचान लग पहुँचऽ से पहिने ने अहाँ हमरा 3 बेर छोटका छोटका मिस कॉल मारब, जेना अहाँ हमरा स्कूल में लाइन मारै छलियै आँख से। तेन 3 बेर जे मिस कॉल मारब ना तऽ हम बुझि जायब कि अहाँ मचान के आगा पाछा छी। अच्छा, तऽ ठीक। अहाँके खोजि लेब। ठीक। कहीं पहिने से कोई बैसल रही ओतऽ। ठीक छै, हम छोटका छोटका मिस कॉल हम जरूर मारब अहाँके। हाँ, ठीक 3 छै। गो मारब। हाँ, पहुँचते हम मिस कॉल मारब, ठीक ना? हाँ, 3 गो मिस कॉल मारब, मुआ वाला, मुआ वाला, मुआ वाला। ठीक छै, हमहूँ मारब मुआ वाला, मुआ वाला, मुआ वाला। ठीक छै। ठीक छै, राखै छी की? ठीक ठीक। जल्दी ठीक। आबू ओहि मचान वाला गाछी में। ठीक ठीक ठीक। ठीक, bye. Bye. I love you. I love you. Bye bye. Bye bye. हाँ, ई अबै छै तऽ भर मन भेटबै, कियाकि बाप रे, नैहरामे छलियै तऽ दुइयो दिन होइ छलैया, रोज भेटै छलै। आ एकटा हमरा टेंशन भऽ गेल बुझाइए, जेना हम कैदखानामे बान्हल छी तेना एतऽसँ निकलि जायब तऽ हमर नया जीवन मिल जायत हमरा, तेना बुझाइए। लेकिन आइ भेट लेबै तऽ बुझतै जेना 1 महीनाके खाना एके बेर खा लेली आ भेट लेली। तू तऽ ठीके कहै छला। हम तोरा कहै छलियै ना। अल्लाह, हमे हमरे दिमाग खराब। हम अपना घरवाली के हम कहै नया नया है, अपना मम्मी और से बात करैत हेतै। तोरा लड़ पता हाँ। है? पता नहीं। चल, आब देखै छियै कोनो के यार भतार आबे है, पकड़ि के हुए कनि बताब छै दुनू के। चल। हाँ, पता है नहीं छै जे एहन एहन बात हो सकै छै। हाँ। बाप रे, हमरा तऽ नींद पड़ैया, ना खाना निकले ना पानि निकलैया, की कहू हम अहाँके। एते ने आम के समय में हमर ससुर हमरा तो ये गाछी छी नहीं। हाँ, सम्पत्ति छी, लेकिन हम हमरा पसंद नहीं पसंद, अहाँ हमरा अहाँके पसंद करै छी, लेकिन हमरा माय बाप के नीक नहीं होती जे हमरा से कऽ देलकै बियाह। कहू तऽ ढोरी में, नाभि में, दिल में, सास के धागा में, प्राण के खोभी में अहाँ छी हमरा। ओइ बहुत पोता कहाँ अहाँ हाथ ये हमरा खिड़की से बियाह कऽ देलक। नहि चुप बाबू, हमर नहि चुप। हम छी ने तऽ की भऽ गेलै? अखनो जे छै से हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी आ जिन्दगी भरि करैत सुनू ना, किछु दिन बाद ना हमरा लऽ के अहाँ ना लंदन भागि जैती। लंदन? कियाकि हम नहि जी सकै छी अच्छा अहाँ बिना। सुनू ने, बाप के 5 साल से बेच लिअ, लंदन के टिकट लऽ लेबै, तब ने चिन्ता करै छी। बेच कऽ लंदन के टिकट। ओना तऽ अहीं के ओहिमे से के के छै? की है है के छै भाई? अहाँ सब हम रिश्तेदार छियै तहन गाँव के छी। छोड़ दियौ ना, ये छोड़ दियौ ना। जब पहिले हमरा पसंद नहीं छलियो तऽ तू बोल देतही। आँय, सुन ना पहिले नीता, तू बोल देतही जे हमरा ई लड़का पसंद नहीं आ है। हमरा पसंद नहीं रही, हमरा माय बाबू के पसंद जे नहीं छलियो तो तू हमरा बोल जे ई लड़का हमरा पसंद नहीं है। माय बाप के बोलले भेलो? माय बाप के बोलले रहिए, कहने रहिए, कहने रहिए। आ ना हमरा माय बाप के आंख में टप्पर बनल रही बोल पोता पोती के, ओकरा नहीं बुझल कि हमर बेटी हाथी आ हरिण बुआ के बुढ़िया के हाथ में, बोलले भेलो? हरिण के हम हाथ में पसंद नहीं ओकर छै तोरा। हाथ दै छी। तू बोले घर से तो हम हरिण आ हाथी के जोड़ी कहियो